जनकपुर धाम में भेल मेयर कप T20 cricket प्रतियोगिता के उपाधि धनुषा जीतल छै। शुक्र दिन निर्माणाधीन श्री राम जानकी बहुउद्देशीय अंतर्राष्ट्रीय रंगशाला में भेल खेल में 12 के 5 विकेट से पराजित करैत धनुषा के जनकपुर धाम टीम उपाधि जीतल छै। 12 बॉल बाकी रहते अवस्था में धनुषा टीम 12 के हरा कऽ उपाधि जीत सफल भेल छै। टॉस जीत कऽ पहिने बैटिंग केने 12 निर्धारित 20 ओवर खेलैत 9 विकेट के क्षति में 114 रन के योगफल तैयार केने छल। 12 के लेल साहिल पटेल 18, तीर्थराज दास 16, मेघराज महरा 13 रन बनौने छल। तहिना और बैट्समैन सब खासे नीक से प्रदर्शन कर नहीं सकल छल। धनुषा के लेल हरिशंकर शाह 3, कृष्ण कार्की 3 विकेट लेने छल। तहिना और बॉलर सब 1-1 विकेट लेने छल। 115 रन के लक्ष्य सहित मैदान पर उतरल धनुषा टीम 2 ओवर बाकी रहले अवस्था में 117 रन बना कऽ उपाधि जीत सफल भेल छै। धनुषा के जीत में विशाल सुसलिंग बनौने अभिजीत 39 रन के पारी निर्णायक बनल। ओ फाइनल खेल के मैन ऑफ the match के संगे मैन ऑफ the series समेत घोषित भेल छथि। संगे धनुषा के लेल मैन यादव 21, हरिशंकर शाह आ अकबर अली 11-11 रन बनौने छल। 12 के दिस बॉलर सब अर्निको यादव, कुमार थापा, निखिल सिंह आ रवि कुमार शाह 1-1 विकेट लेने छल। विजेता धनुषा टीम नगद 2,50,000 रुपैया आ ट्रॉफी जीतल छै। तहिना उपविजेता 12 टीम नगद 1,50,000 आ ट्रॉफी जीतल छै। मध्य प्रदेश के सभामुख रामचंद्र मंडल प्रतियोगिता के आयोजक तथा धनुषा के जनकपुर धाम के मेयर मनोज कुमार शाह, प्रदेश सांसद राम सरोज यादव सहित विजेता 12 टीम के नगद राशि आ ट्रॉफी प्रदान कयने छल। तहिना उपविजेता 12 के प्रतिनिधि सभा सदस्य मनीष झा नगद राशि आ ट्रॉफी हस्तांतरण कयने छल। प्रतियोगिता में man of the match tournament घोषित धनुषा के विशाल सुसलिंग नगद 15,000 उत्कृष्ट बॉलर घोषित भेल। कृष्ण कार्की आ उत्कृष्ट बैट्समैन घोषित भेल रोहन बिक नगद 10-10 हजार आ ट्रॉफी प्राप्त कयने छै। तहिना कऽ तीव्र गति में अर्धशतकीय पारी खेलने फास्ट 50 के पुरस्कार काठमांडू के गजेंद्र बोहरा के भेटल छै। ओ 22 बॉल में 50 रन बनौने छलथि। हुनका सेहो नगद 10,000 आ ट्रॉफी सहित पुरस्कृत कयल गेल छै। संगे प्रतियोगिता में भूमिका निर्वाह करऽवला ऑफिशियल टीम, स्कोरर आ सहयोगी पिच व्यवस्थापन सहयोगी जनप्रतिनिधि सब, विभिन्न सहयोगी संस्था आ व्यक्ति सब, स्वयंसेवक सब, रजौल के स्थानीयवासी आ युवा अगुआ सब, संचारकर्मी संघ सहित के समेत समापन समारोह में सम्मान कयल गेल छल।